हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बातमे एक बेर फेर हमरा जुड़बाक अवसर भेटल अछि। आजुक ई एपिसोड हमरा भावुक करऽवला अछि। हमरा बहुत रास पुरान स्मृति सब आबि रहल अछि। कारण अछि, मोनक बात केर हमर एहि यात्राकेँ 10 बरख पूरा भऽ रहल अछि। 10 बरख पहिने मोनक बातक आरम्भ 3 अक्टूबरकेँ विजयादशमीक दिन भेल छल आ ई केहन पवित्र संयोग अछि जे एहि बरख 3 अक्टूबरकेँ जखन मोनक बातकेँ 10 बरख पूरा हैत तखन नवरात्रिक पहिल दिन रहत। मोनक बातक एहि नमहर यात्राकेँ कतेको एहन ठहराव भेल जकरा हम कहियो नहि बिसरि सकैत छी। मोनक बात केर करोड़ो श्रोता हमर एहि यात्राक एहन संगी छथि जिनकर हमरा बरोबरि सहयोग भेटैत रहल। देशक कोन कोनसँ ओ जनतब सभ उपलब्ध करौलनि। मोनक बातक श्रोते लोकनि एहि कार्यक्रमकेँ असल सूत्रधार छथि। एहन धारणा बनल अछि जे जा धरि चहटगर गपशप नहि होए, नकारात्मक गप नहि होए, ता धरि हुनका बेसी ख्याति नहि भेटैत अछि। मुदा मोनक बात साबित केलक अछि जे देशक लोक सभमे पॉजिटिव जानकारीक कतबा जिज्ञासा अछि। पॉजिटिव बात सभ, प्रेरणासँ भरि देबऽवला उदाहरण, हौस देबऽवला गाथा सभ लोक सभकेँ बहुत पसिन्न पड़ै छनि। जेनाकि एकटा पक्षी होइत अछि चकोर, जकर प्रसंगमे कहल जाइत अछि जे ओ मात्र बरखेक बुन्न पीबैत अछि। मोनक बातमे हम देखलहुँ जे लोको सभ चकोर पक्षी जकाँ देशक उपलब्धि सभकेँ, लोक सभक सामूहिक उपलब्धि सभकेँ कतबा गर्वक संग सुनै छथि। मोनक बातक 10 बरखक यात्रा एकटा एहन माला तैयार केलक अछि जाहिमे प्रत्येक एपिसोडक संग नव गाथा सभ, नव कीर्तिमान, नव व्यक्तित्व जुड़ि जाइ छथि। हमर समाजमे सामूहिकताक भावनाक संग जे कोनो काज भऽ रहल अछि ओकरा मोनक बात द्वारा सम्मान भेटैत अछि। हमर मोन सेहो तखनहि गर्वसँ भरि जाइत अछि जखन हम मोनक बात लेल आयल चिट्ठी सभकेँ पढ़ै छी। हमर देशमे कतेको प्रतिभावान लोक छथि। हुनकामे देश आ समाज केर सेवा करबाक कतेक जज्बा अछि। ओ लोकनि निःस्वार्थ भावसँ सेवा करबामे अपन सम्पूर्ण जीवन समर्पित कऽ दै छथि। हुनक सम्बन्धमे जानि कऽ हम ऊर्जासँ भरि जाइत छी। मोनक बातक ई पूर्ण प्रक्रिया हमरा लेल एहन अछि जेना मन्दिर जा कऽ भगवानक दर्शन करब। मोनक बातक प्रत्येक बातकेँ, प्रत्येक घटनाकेँ, प्रत्येक चिट्ठीकेँ हम स्मरण करै छी तऽ एहन लगैत अछि जे हम जनता जनार्दन, जे हमरा लेल भगवानक रूप छथि, हम हुनक दर्शन कऽ रहल छी। संगी लोकनि, हम आइ दूरदर्शन, प्रसार भारती आ ऑल इंडिया रेडियोसँ जुड़ल सभ गोटाकेँ प्रशंसा करब। हुनक अथक प्रयाससँ मोनक बात एहि महत्वपूर्ण पड़ाव धरि पहुँचल अछि। हम विभिन्न टीवी चैनल्सकेँ, रीजनल टीवी चैनल्स केर सेहो आभारी छी जे बरोबरि एकरा देखौलनि अछि। मोनक बात केर द्वारा हम जाहि मुद्दा सभकेँ उठौलहुँ ओकरा लऽ कऽ कतेको मीडिया हाउसेज सेहो अभियान चलेलक। हम प्रिंट मीडियाकेँ सेहो धन्यवाद दैत छी जे ओहो सभ एकरा घर घर धरि पहुँचेलक। हम ओहि यूट्यूबर्सकेँ सेहो धन्यवाद देब जे मोनक बात पर कतेको कार्यक्रम केलनि। एहि कार्यक्रमकेँ देशक 22 भाषाक संग 12 विदेशी भाषामे सेहो सुनल जा सकैत अछि। हमरा नीक लगैत अछि जखन लोकसभ ई कहै छथि जे मोनक बात कार्यक्रमकेँ हम अपन स्थानीय भाषामे सुनलहुँ। अहाँ सभमे सँ बहुतो गोटाकेँ ई बूझल हैत जे मोनक बात कार्यक्रम पर आधारित एक गोट क्विज कॉम्पिटिशन सेहो चलि रहल अछि जाहिमे केओ गोटा भाग लऽ सकैत छथि। mygov.in पर जा कऽ अहाँ एहि कम्पीटिशनमे भाग लऽ सकैत छी आ इनाम सेहो जीति सकैत छी। आजुक एहि महत्वपूर्ण ठहराव पर हम एक बेर फेर अहाँ सभसँ आशीर्वाद मँगैत छी। पवित्र मोन आ पूर्ण समर्पण भावसँ हम एहि तरहेँ भारतक लोकसभक महानताक गीत गबैत रही। देशक सामूहिक शक्तिकेँ हमरा लोकनि एहि तरहेँ सेलिब्रेट करैत रही, इएह हमर भगवानसँ प्रार्थना अछि। जनता जनार्दनसँ सेहो प्रार्थना अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला किछु सप्ताहसँ देशक विभिन्न भागमे जोरगर बरखा भऽ रहल अछि। बरखाक ई मौसम हमरा सभकेँ मोन पाड़ैत अछि जे जल संरक्षण कतबा आवश्यक अछि, जल बचायब कतबा आवश्यक अछि। बरखाक दिनमे बचाओल गेल जल जल संकट केर मासमे बहुत मदति करैत अछि आ इएह कैच द रेन एहन अभियान सभक भावना अछि। हमरा प्रसन्नता अछि जे जल संरक्षणकेँ लऽ कऽ कतेको गोटा नव प्रयास कऽ रहल छथि। एहने एकटा प्रयास उत्तर प्रदेशक झाँसीमे देखबामे आयल अछि। अहाँ जनिते छी जे झाँसी बुन्देलखण्डमे अछि जकर ख्याति जलक समस्यासँ जुड़ल अछि। एतय झाँसीमे किछु महिला लोकनि घुरारी नदीकेँ नव जीवन देलनि अछि। ई महिला लोकनि सेल्फ हेल्प ग्रुपसँ जुड़ल छथि आ ओ लोकनि जल सहेली बनि कऽ एहि अभियानक नेतृत्व कयलनि अछि। ई महिला लोकनि मृतप्राय भऽ गेल घुरारी नदीकेँ जाहि तरहेँ बचौलनि अछि, ओकर क्यो कल्पना सेहो नहि कयने होयत। ई जल सखी सभ बोरिया सभमे बालू भरि-भरि चेक डैम तैयार कयलनि, बरखाक जल बर्बाद हेबासँ रोकलनि आ नदीकेँ पानिसँ पूरा भरि देलनि। ई महिला लोकनि सैकड़ो जलाशय सभक निर्माण आ ओकर रिवाइवलमे सेहो बढ़ि-चढ़ि कऽ हाथ बँटौलनि अछि। एहिसँ एहि क्षेत्रक लोक सभकेँ जलक समस्या तऽ दूर हेबे कयल, हुनक मुख पर प्रसन्नता सेहो घुरि आयल अछि। संगी लोकनि, कतहु नारी शक्ति जल शक्तिकेँ बढ़बैत अछि तऽ कतहु जल शक्ति सेहो नारी शक्तिकेँ मजगूत करैत अछि। हमरा मध्य प्रदेशक दूटा बड़ पैघ प्रेरणादायक प्रयासक जनतब प्राप्त भेल अछि। एतय डिंडौरी केर रायपुरा गाममे एकटा पैघ पोखरिक निर्माणसँ भूजल स्तर बड्ड बेसी बढ़ि गेल अछि। एकर लाभ एहि गामक महिला लोकनिकेँ भेटल। एतय शारदा आजीविका स्वयं सहायता समूह एहिसँ जुड़ल महिला सभकेँ माछ पोसबाक नव रोजगार सेहो भेटि गेल। ई महिला सभ फिश पार्लर सेहो शुरू कयलनि अछि। जतय होबयवला माछ सभक बिक्रीसँ हुनक आमदनी सेहो बढ़ि रहल अछि। मध्य प्रदेशक छतरपुरमे सेहो महिला लोकनि केर प्रयास बहुत प्रशंसनीय अछि। एहिठामक खोप गाम केर बड़का पोखरि जखन सुखाय लागल तखन महिला लोकनि एकरा पुनर्जीवित करबाक बीड़ा उठौलनि। हरिबगिया स्वयं सहायता समूह केर एहि महिला सभ जे पोखरिसँ बेसी मात्रामे गादि निकाललनि। पोखरिसँ जे गादि निकलल ओकर उपयोग ओ सभ उस्सर भूमि पर फ्रूट फॉरेस्ट तैयार करबा लेल केलनि। एहि महिला लोकनिक मेहनतिसँ नहि मात्र पोखरिमे पर्याप्त पानि भरि गेल अपितु फसलक उपजा सेहो बेसी बढ़ि गेल अछि। देशक कोन-कोनमे भऽ रहल जल संरक्षणक एहन प्रयास जलक संकटसँ पार पयबामे बहुत सहायक सिद्ध होबयवला अछि। हमरा पूरा भरोस अछि अहाँ सेहो अपन लग-पासमे भऽ रहल एहि तरहक प्रयास सभसँ अवश्य जुड़ब। हमर प्रिय देशवासी लोकनि, उत्तराखंडक उत्तरकाशीमे एक गोट सीमावर्ती गाम अछि झाला। एहिठामक युवा सभ अपन गामकेँ स्वच्छ रखबा लेल एक गोट खास पहल आरम्भ कयलनि अछि। ओ अपन गाममे धन्यवाद प्रकृति वा कही thank you nature अभियान चला रहल छथि। एकरा अन्तर्गत गाममे प्रतिदिन 2 घंटा सफाइ कयल जाइत अछि। गामक गली सभमे पसरल कूड़ाकेँ समेटि कऽ ओकरा गामक बाहर निश्चित जगह पर फेकल जाइत अछि। एहिसँ झाला गाम सेहो स्वच्छ भऽ रहल अछि आ लोकसभ जागरूक सेहो भऽ रहल छथि। अहाँ सोचू, जँ एहने प्रत्येक गाम, प्रत्येक गली मोहल्ला अपना ओहिठाम एहने thank U अभियान आरम्भ कऽ दी तऽ कते पैघ परिवर्तन आबि सकैत अछि। संगी लोकनि, स्वच्छताकेँ लऽ कऽ पुडुचेरी समुद्रक कछेर पर सेहो जबरदस्त अभियान चलाओल जा रहल अछि। एतय रम्या जी नामक महिला माहे म्युनिसिपैलिटी आ एकर लग पासक क्षेत्रक युवा सभक एकटा टीम केर नेतृत्व कऽ रहलीह अछि। एहि टीमक लोक सभ अपन प्रयाससँ माहे एरिया आ खास कऽ ओहिठामक बीचेजकेँ पूर्ण रूपसँ चिक्कन चुनमुन बना रहल छथि। संगी लोकनि, हम एहिठाम मात्र 2 गोट प्रयासक चर्च केलहुँ अछि, मुदा हम लग पास देखी तऽ पाबि जे देशक प्रत्येक भागमे स्वच्छताकेँ लऽ कऽ कोनो ने कोनो अद्भुत प्रयास अवश्य चलि रहल अछि। किछुए दिन बाद आबऽवला 2 अक्टूबरकेँ स्वच्छ भारत मिशन केर 10 बरख पूरा भऽ रहल अछि। ई अवसर ओहि लोक सभकेँ अभिनंदनक अछि जे सभ एकरा भारतीय इतिहास केर एतेक पैघ जन आंदोलन बना देलनि। ई महात्मा गांधी जी केँ सेहो सुच्चा श्रद्धांजलि अछि जे जीवन पर्यंत एहि उद्देश्य लेल समर्पित रहला। संगी लोकनि, आइ ई स्वच्छ भारत मिशनेक सफलता अछि जे वेस्ट टू वेल्थ केर मंत्र लोक सभमे लोकप्रिय भऽ रहल अछि। लोक रिड्यूस, रीयूज आ रिसाइकिल पर बात कऽ रहला अछि, ओकर उदाहरण देबऽ लगला अछि। आब जेना हमरा केरलाक कोझिकोडमे एकटा अद्भुत प्रयासक सम्बन्धमे पता चलल। एहिठाम 74 बरखक सुब्रमण्यम जी 23,000सँ बेसी कुर्सी सभक मरम्मति कऽ ओकरा पुनः काजक लायक बना चुकला अछि। लोक तऽ हुनका रेड्यूस, रीयूज आ रिसाइकिल यानी ट्रिपल आर चैंपियन सेहो कहैत अछि। हुनक एहि अद्भुत प्रयासकेँ कोझिकोड सिविल स्टेशन, पीडब्ल्यूडी आ एलआईसी केर कार्यालयमे देखल जा सकैत अछि। संगी लोकनि, स्वच्छताकेँ लऽ कऽ एहि अभियानसँ हमरा बेसीसँ बेसी लोक सभकेँ जोड़बाक अछि आ ई एकटा अभियान कोनो एक दिन केर, एक बरख केर नहि होइत अछि। ई जुग-जुग धरि निरंतर करऽवला काज अछि। ई जा धरि हमरा लोकनिक स्वभाव बनि जाय स्वच्छता, ता धरि करऽवला काज अछि। हमरा अपने सभसँ आग्रह अछि जे अपने लोकनि अपन परिवार, संगी, पड़ोसी लोकनि वा सहयोगी कर्मी लोकनिक संग मिलि कऽ स्वच्छता अभियानमे भाग अवश्य ली। हम एक बेर फेर स्वच्छ भारत मिशन केर सफलता पर अपने लोकनिकेँ बधाई दै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा सभकेँ अपन विरासति पर बहुत गर्व अछि आ हम तऽ सदिखन कहै छी, विकास सेहो, विरासति सेहो। इएह कारण अछि जे हमरा हालहिमे अपन अमेरिका यात्राक एकटा महत्वपूर्ण संदर्भकेँ लऽ कऽ बहुत रास संदेश भेटि रहल अछि। एक बेर पुनः हमरा लोकनिक प्राचीन कलाकृति सभक आपसीकेँ लऽ कऽ बहुत रास चर्चा भऽ रहल अछि। हम एकरा लऽ कऽ अहाँ सभक भावनाकेँ बूझि सकैत छी आ मोनक बात केर श्रोता सभकेँ सेहो एहि सम्बन्धमे बताबऽ चाहैत छी। संगी लोकनि, अमेरिकाक हमर यात्राक क्रममे अमेरिकी सरकार भारतकेँ लगभग 300 प्राचीन कलाकृति सभकेँ आपस केलक अछि। अमेरिकाक राष्ट्रपति बाइडेन पूरा अपनापन देखबैत डेलावेयर केर अपन निजी आवासमे एहिमे सँ किछु कलाकृति सभकेँ हमरा देखौलनि। घुरायल गेल कलाकृति सभ टेराकोटा, स्टोन, हाथीक दाँत, काठ, ताम आ काँसा सन चीजसँ बनल अछि। एहिमेसँ कतेको तऽ 4000 बरख पुरान अछि। 4000 बरख पुरान कलाकृतिसँ लऽ कऽ 19म शताब्दी धरिक कलाकृति सभकेँ अमेरिका आपस केलक अछि। एहिमे फूलदान, देवी देवता सभक टेराकोटा पट्टिका सभ, जैन तीर्थंकर सभक प्रतिमा सभक अतिरिक्त भगवान बुद्ध आ भगवान श्री कृष्ण केर मूर्ति सभ सेहो सम्मिलित अछि। आपस कयल गेल वस्तु सभमे पशुक कतेको आकृति सभ सेहो अछि। पुरुष आ महिला सभक आकृतिवला जम्मू कश्मीरक टेराकोटा टाइल्स तऽ बहुते देखनुक अछि। एहिमे काँसक बनल भगवान श्री गणेश जीक प्रतिमा सेहो अछि जे दक्षिण भारतक अछि। आपस कयल गेल वस्तु सभमे बेसी संख्यामे भगवान विष्णुक चित्र सेहो अछि। ई मुख्य रूपसँ उत्तर आ दक्षिण भारतसँ जुड़ल अछि। एहि कलाकृति सभकेँ देखि कऽ पता चलैत अछि जे हमरा लोकनिक पुरखा लोकनि मेही काजक कतबा ध्यान रखै छलाह। कलाकेँ लऽ कऽ हुनकामे अद्भुत दृष्टि छलनि। एहिमे सँ बहुत रास कलाकृति सभकेँ तस्करी आ दोसर अवैध ढङ्गसँ देशक बाहर लऽ जायल गेल छल। ई गम्भीर अपराध अछि। एक तरहेँ ई अपन विरासतिकेँ समाप्त करबा सन अछि। मुदा हमरा एहि बातक प्रसन्नता अछि जे पछिला एक दशकमे एहन कतेको कलाकृति सभ आ हमर बहुत रास प्राचीन धरोहर केर घर आपसी भेल अछि। एहि दिशामे आइ भारत कतेको देश सभक संग मिलि कऽ काज सेहो कऽ रहल अछि। हमरा विश्वास अछि जखन हम अपन विरासति पर गर्व करै छी तऽ संसार सेहो ओकर सम्मान करैत अछि आ ओकरे परिणाम अछि जे आइ विश्वक कतेको देश हमरा एहिठामसँ लऽ गेल एहन कलाकृति सभकेँ हमरा आपस दऽ रहल अछि। हमर प्रिय संगी लोकनि, जँ हम पूछी जे कोनो नेना भुटका कोन भाषा सभसँ सुलभ रूपसँ आ शीघ्र सीखैत अछि तऽ अपनेके जवाब हैत मातृभाषा। हमर देशमे लगभग 20,000 भाषा आ बोली अछि आ ई सभ कोनो ने कोनो मातृभाषाएटा अछि। किछु भाषा सभ एहन अछि जकर उपयोग केनिहार केर संख्या बहुत कम अछि, मुदा अपनेकेँ ई जानि कऽ प्रसन्नता हैत जे ओहि भाषा सभकेँ संरक्षित करबा लेल आइ अद्भुत प्रयास भऽ रहल अछि। एहने एकटा भाषा अछि हमरा सभक संथाली भाषा। संथालीकेँ डिजिटल इनोवेशन केर मदतिसँ नव पहिचान देबाक अभियान आरम्भ कयल गेल अछि। संथाली हमर देशक कतेको राज्यमे रहि रहल संथाल जनजातीय समुदायक लोकसभ बजै छथि। भारतक अतिरिक्त बांग्लादेश, नेपाल आ भूटानमे सेहो संथाली बजनिहार आदिवासी समुदाय उपस्थित अछि। संथाली भाषा केर ऑनलाइन पहिचान तैयार करबा लेल उड़ीसाक मयूरभंजमे रहनिहार श्रीमान रामजीत टुडू एकटा अभियान चला रहल छथि। रामजीत जी एकटा एहन डिजिटल प्लेटफॉर्म तैयार कयलनि अछि जतय संथाली भाषासँ जुड़ल साहित्यकेँ पढ़ल जा सकैत अछि आ संथाली भाषामे लिखल जा सकैत अछि। वस्तुतः किछु बरख पहिने जखन रामजीत जी मोबाइल फोन केर प्रयोग शुरू कयलनि तऽ ओ एहि बातसँ दुखी भेलाह कि ओ अपन मातृभाषामे सन्देश नहि दऽ सकता। एकर बाद ओ संथाली भाषाक लिपि ओल चिकीकेँ टाइप करबाक सम्भावनाक खोज करऽ लगला। अपन किछु संगी सभक मदतिसँ ओ ओल चिकीमे टाइप करबाक तकनीक विकसित कऽ लेलनि। आइ हुनक प्रयाससँ संथाली भाषामे लिखल आलेख लाखो लोक धरि पहुँचि रहल अछि। संगी लोकनि, जखन हमर दृढ़ संकल्पक संग सामूहिक सहयोगक संगम होइत अछि तऽ सम्पूर्ण समाज लेल अद्भुत परिणाम सोझाँ अबैत अछि। एकर सभसँ टटका उदाहरण अछि एकटा गाछ मायक नाम। ई अभियान अद्भुत अभियान रहल। जनभागीदारी केर एहन उदाहरण वास्तवमे बहुत प्रेरित करयवला अछि। पर्यावरण संरक्षणकेँ लऽ कऽ आरम्भ कयल गेल एहि अभियानमे देशक कोन कोनमे लोकसभ कमाल कऽ देलनि अछि। उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आ तेलंगानाक लक्ष्यसँ बेसी संख्यामे गाछ रोपबा केर नव रिकॉर्ड बनौलक अछि। एहि अभियानक अन्तर्गत उत्तर प्रदेशमे 26 करोड़सँ बेसी गाछ लगायल गेल। गुजरातक लोकसभ 15 करोड़सँ बेसी गाछ रोपलनि। राजस्थानमे मात्र अगस्त मासेमे 6 करोड़सँ बेसी गाछ लगायल गेल अछि। देशक हजारो स्कूल सभ सेहो एहि अभियानमे बढ़ि चढ़ि कऽ भाग लऽ रहल अछि। संगी लोकनि, हमर देशमे गाछ लगेबाक अभियानसँ जुड़ल कतेको उदाहरण सोझाँ अबैत रहैत अछि। एहने एकटा उदाहरण अछि तेलंगानाक के एन राजशेखर जी केर। गाछ लगेबा लेल हुनक प्रतिबद्धता हमरा सभकेँ अचंभित कऽ दैत अछि। लगभग 4 बरख पूर्व ओ गाछ लगेबाक प्रक्रिया प्रारंभ कयलनि। ओ ठानलनि जे प्रत्येक दिन एकटा गाछ अवश्य लगायब। ओ एहि प्रक्रियाकेँ कठोर व्रत जकाँ पालन कयलनि। ओ 1500सँ बेसी गाछ लगा चुकल छथि। सभसँ पैघ बात ई अछि जे एहि बरख एकटा दुर्घटनाग्रस्त भेलाक बादो ओ अपन संकल्पसँ नहि डिगला। हम एहन सभ प्रयासक हृदयसँ प्रशंसा करै छी। हमर अपने लोकनिसँ सेहो आग्रह अछि जे एकटा गाछ मायक नाम एहि पवित्र अभियानसँ अपने अवश्य जुड़ी। हमर प्रिय संगी लोकनि, अपने सभ देखने हैब हमर लग पास किछु गोटा एहनो होइ छथि जिनकर आपदामे धैर्य नहि टूटैत छनि, अपितु ओहिसँ सीखै छथि। एहने एकटा महिला छथि सुबाश्री, जे अपन प्रयाससँ दुर्लभ आ बहुतोपयोगी जड़ी बूटी सभ केर एकटा अद्भुत बगैचा तैयार केलनि अछि। ओ तमिलनाडुक मदुरई केर रहनिहारि छथि। ओना तऽ पेशासँ टीचर छथि, मुदा औषधीय वनस्पति सभक, मेडिकल हर्ब्स केर प्रति हिनका बहुत लगाव छनि। हुनक ई लगाव 80केँ दशकमे तहिया शुरू भेल जखन एक बेर हुनक पिताकेँ विषधर साँप काटि लेलकनि। तखन पारम्परिक जड़ी-बूटीक द्वारा हुनक पिताक स्वास्थ्य केर सुधारमे बहुत सहयोग भेटलनि। एहि घटनाक बाद ओ पारम्परिक औषधि सभक आ जड़ी-बूटी सभक खोज प्रारम्भ केलनि। आइ मदुरई केर वेरिचियूर गाममे हुनक अद्भुत हर्बल गार्डन अछि, जाहिमे 500सँ बेसी दुर्लभ औषधीय पौधा अछि। अपन एहि बगैचा तैयार करबाक लेल ओ कड़गर मेहनत केलनि अछि। एक एकटा पौधाकेँ तकबा लेल ओ दूर दूर धरि यात्रा केलनि, जानकारी सभ जुटौलनि आ कतेको बेर दोसर गोटे सभसँ मदति सेहो मंगलनि। कोविडक समय ओ इम्यूनिटी बढ़बऽ बला जड़ी बूटी सभ लोक सभ धरि पहुँचौलनि। आइ हुनक हर्बल गार्डनकेँ देखबा लेल लोक दूर दूरसँ अबैत छथि। ओ सभकेँ हर्बल पौधाक जनतब आ ओकर उपयोग दऽ बतबै छथि। सुभाश्री हमर ओहि पारम्परिक विरासतिकेँ आगाँ बढ़ा रहल छथि जे सैकड़ो बरखसँ हमर संस्कृति केर हिस्सा अछि। हुनक हर्बल गार्डन हमर सभक अतीतकेँ भविष्यसँ जोड़ैत अछि। हुनका हमर बहुत रास शुभकामना। संगी लोकनि, बदलैत एहि समयमे नेचर ऑफ जॉब्स बदलि रहल अछि आ नव नव सेक्टर्स केर उत्थान भऽ रहल अछि, जेना gaming, animation, reel making, film making ओ पोस्टर मेकिंग। जँ एहिमे सँ कोनो स्किलमे अहाँ नीक प्रदर्शन कऽ सकैत छी तऽ अहाँक टैलेंटकेँ बहुत पैघ मंच भेटि सकैत अछि। जँ अहाँ कोनो बैंडसँ जुड़ल छी वा फेर कम्युनिटी रेडियो लेल काज करैत छी तखनहुँ अहाँ लेल बहुत पैघ अवसर अछि। अहाँक टैलेंट आ क्रिएटिविटीकेँ बढ़ावा देबा लेल भारत सरकार केर सूचना आ प्रसारण मंत्रालय द्वारा क्रिएट इन इंडिया एहि थीम केर अंतर्गत 25 चैलेंजेज प्रारंभ कयल गेल अछि। ई चैलेंजेज अहाँकेँ अवश्य अद्भुत लागत। किछु चैलेंजेज तँ म्यूजिक एजुकेशन आओर एतय धरि जे एंटी पायरेसी पर सेहो फोकस्ड अछि। एहि आयोजनमे कतेको रास प्रोफेशनल ऑर्गेनाइजेशन सेहो सम्मिलित अछि जे एहि चैलेंजेसकेँ अपन पूर्ण सहयोग दऽ रहल अछि। एहिमे सम्मिलित हेबा लेल अहाँ waves India dot O R G पर लॉग इन कऽ सकैत छी। देश भरिक क्रिएटर्ससँ हमर विशेष आग्रह जे ओ एहिमे अवश्य भाग लेथि आ अपन क्रिएटिविटीकेँ सोझाँ आनथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि मास एकटा आओर महत्वपूर्ण अभियानक 10 बरख पूरा भेल अछि। एहि अभियानक सफलतामे देशक पैघ-पैघ उद्योगसँ लऽ कऽ छोट-छोट दोकानदार सभ केर योगदान सम्मिलित अछि। हम बात कऽ रहल छी मेक इन इंडियाक। आइ हमरा ई देखि कऽ प्रसन्नता भेटैत अछि जे गरीब, मध्यम वर्ग आ एमएसएमईजकेँ एहि अभियानसँ बहुत लाभ भेटि रहल अछि। ई अभियान प्रत्येक वर्गक लोकसभकेँ अपन टैलेंट सोझाँ अनबाक अवसर देलक अछि। आइ भारत मैन्युफैक्चरिंग केर पावर हाउस बनल अछि आ देशक युवा शक्ति केर कारणे दुनिया भरिक नजरि हमरा पर अछि। ऑटोमोबाइल्स होय, टेक्सटाइल्स होय, एविएशन होय, इलेक्ट्रॉनिक्स होय वा फेर डिफेंस, प्रत्येक सेक्टरमे देश केर एक्सपोर्ट लगातार बढ़ि रहल अछि। देशमे एफडीआई केर लगातार बढ़ब सेहो हमरे मेक इन इंडियाक सफलताक गाथा कहि रहल अछि। आब हम दू गोट वस्तु पर फोकस कऽ रहल छी। पहिल अछि क्वालिटी, माने हमर देशमे बनल वस्तु ग्लोबल स्टैंडर्ड केर होय। दोसर अछि वोकल फॉर लोकल, माने स्थानीय वस्तुकेँ बेसीसँ बेसी बढ़ावा भेटय। मोनक बातमे हम हैशटैग माई प्रोडक्ट माई प्राइडक सेहो चर्चा केलहुँ अछि। लोकल प्रोडक्टकेँ बढ़ावा देलासँ देशवासीकेँ कतेको तरहक लाभ होइत अछि। एकरा एकटा उदाहरणसँ बूझल जा सकैत अछि। महाराष्ट्रक भंडारा जिलामे टेक्सटाइल केर एकटा पुरान परंपरा अछि। Bhandara tasar silk handloom. Tasar silk अपन डिजाइन, रंग आ मजगूती लेल जानल जाइत अछि। भंडाराक किछु भागमे 50 सँ सेहो बेसी सेल्फ हेल्प ग्रुप एकरा संरक्षित करबाक काजमे जुटल अछि। एहिमे महिला सभक बड्ड बेसी भागीदारी छनि। ई सिल्क तेजीसँ लोकप्रिय भऽ रहल अछि आ स्थानीय समुदायकेँ सेहो सशक्त बना रहल अछि आ इएह तऽ मेक इन इंडियाक स्पिरिट अछि। संगी लोकनि, पाबनि तिहारक एहि मौसममे अहाँ फेरसँ अपन पुरना संकल्प सेहो अवश्य दोहराउ। किछुओ कीनब ओ मेक इन इंडिये हेबाक चाही, किछुओ गिफ्ट देबै ओहो मेक इन इंडिया हेबाक चाही। मात्र माटिक दीप कीनबे वोकल फॉर लोकल नहि अछि, अहाँकेँ अपन क्षेत्रमे बनल स्थानीय उत्पाद सभकेँ बेसीसँ बेसी प्रमोट करबाक चाही। एहन कोनो प्रोडक्ट जकरा बनेबामे भारतक कोनो कारीगर केर पसेना लागल अछि, जे भारतक माटिमे बनल अछि, ओ हमर सभक गर्व अछि। हमरा एहि गौरव पर सदिखन चारि चान लगेबाक अछि। संगी लोकनि, मोनक बातक एहि एपिसोडमे हमरा अहाँसँ जुड़ि कऽ बहुत नीक लागल। एहि कार्यक्रमसँ जुड़ल अपन विचार ओ सुझाव हमरा अवश्य पठायब। हमरा अहाँक चिट्ठी ओ संदेशक प्रतीक्षा अछि। किछुए दिन बाद पाबनि केर सीजन शुरू होबऽ वला अछि। नवरात्रिसँ एकर प्रारंभ हैत। फेर अगिला 2 मास धरि पूजा-पाठ, व्रत-त्योहार, उमंग-उल्लास, चारू दिस यैह वातावरण पसरल रहत। हम आबऽ वला त्योहारक अहाँ सभकेँ बहुत-बहुत बधाई दै छी। अहाँ सभ अपन परिवार आ अपन प्रियजनक संग पाबनिक खूब आनंद ली और दोसराकेँ सेहो अपन आनंदमे सम्मिलित करी। अगिला मास मोनक बात किछु और नव विषयक संग अहाँ सभसँ जुड़ब। अहाँ सभकेँ बहुत बहुत धन्यवाद।